नमस्कार, जय हिंद। हम गुलशन चौधरी अपन यूट्यूब गुलशन चौधरी एंटरटेनमेंट के माध्यमसँ एहि चुनावी आंगनमे जे नामांकनके दौर चलि रहल अछि, अपनेके एकटा नवोदित चेहरासँ भेंट कराबै छी, जेकि उम्मीदवारी लऽ कऽ आइ अपन दरभंगा जिलाके हनुमाननगर प्रखंडक मोरो ग्राम पंचायत राजसँ पंचायत समिति सदस्यके लेल नामांकन केला हन। आबि हुनकासँ किछु भेंट घाँट करै छी आओर अपन चैनल गुलशन चौधरी एंटरटेनमेंटके माध्यमसँ हुनकर की जिज्ञासा अछि, कोन जिज्ञासाके लऽ कऽ एहि चुनावी आंगनमे अपनेके बीच आबि रहल छथि, हुनकासँ किछु भेंट मुलाकातके माध्यमसँ अपने समस्त जनता जनार्दन जे मोरो ग्राम पंचायत राजमे एहि चुनावी दौरमे जे अपन बहुमूल्य मत विभिन्न प्रकारके जे नामांकित उम्मीदवार छथि हुनका करब, हुनकासँ अपनेके परिचय कराबी। अभी अपनेके की नाम भेल? अभय कुमार चौधरी। अभय कुमार चौधरी जी, अपने कोन पद पर नामांकन लेलिए हन? पंचायत समिति। अभी जेनाकि एखन अपने सब सुनलहुँ हन कि अभय कुमार चौधरी जी छथि हिनकर नाम, और ई पंचायत समिति सदस्य क्षेत्र संख्या 2 मोरो ग्राम पंचायत राजसँ आइ नामांकन लेला हन। अभय चौधरी जी, अपने जे पंचायत समिति सदस्य के रूप में अपने आइ नामांकित भेलिए हन, तऽ आबऽ वाला समय में जे जनता के बीच अहाँ जेबै तऽ अहाँके की मतलब उद्देश्य है, अपन उद्देश्य के अहाँ प्रकट करियौ, जाहिसँ हम अपन यूट्यूब चैनल के माध्यमसँ मोरो के समस्त जनता के घर घर में अहाँके ई बात के हम पहुँचाबऽ में सहयोग करब। अपने के की उद्देश्य है जे अपने जीतला के बाद अपन पंचायत के कोन तरहक विकास देबऽ चाहै छियै, एहिके सम्बन्धमे किछु कहियौ। हम इएह कहऽ चाहब अहाँके बीचमे पंचायतके मैसेज देबाक लेल तत्पर छी, जाहिमे हमर उद्देश्य अछि सबसँ पहिल शिक्षा, स्वास्थ्य आओर महिला सुरक्षा। प्रथम एहि चीजके रास्ते जे अपना ओतऽके गली नली साफ सफाइ इएह सब लऽ कऽ हम एहि विकास अपना पंचायतके करब। देखियौ, जेनाकि एखन अहाँ अपने सुनलहुँ कि हिनकर मुख्य उद्देश्य छनि शिक्षा आओर स्वास्थ्य और साफ सफाई। अपने एहिसँ पूर्व भी विभिन्न प्रकारके जनप्रतिनिधिके देखलहुँ पंचायत समिति सदस्य पर रहला 2-3 बेर एहिसँ पूर्व, लेकिन सब क्षेत्रमे विकास भेलै, लेकिन स्वास्थ्य और शिक्षाके क्षेत्रमे किनको ध्यान अखन तक नहि गेलैए। तऽ अभय कुमार चौधरी जे मोरो ग्राम पंचायत राजसँ पंचायत समिति सदस्य क्षेत्र संख्या 200 उम्मीदवारीके लेल आइ नामांकित भेला हन, हिनकर मुख्य उद्देश्य छै कि शिक्षा व्यवस्था। अखन मोरो ग्राम पंचायत राजमे विभिन्न प्रकारके स्कूल आंगनबाड़ी केंद्रके संचालन भऽ रहल छै, लेकिन ओ सही सलामतसँ चलैत अछि अथवा नहि चलैत छथि। तऽ हिनकर मुख्य उद्देश्य इएह यऽ कि शिक्षा सबसँ पहिने शिक्षा व्यवस्थामे सुधार, साथ ही स्वास्थ्य विभागमे सुधार होबऽके चाही, आओर अपन गाममे जे साफ सफाइके एकदम मतलब ध्यान नहि देल जा रहल छै कोनो जनप्रतिनिधिके द्वारा, आओर विशेष रूपसँ महिला सुरक्षाके सम्बन्धमे सेहो हिनकर विशेष उद्देश्य रहतनि। आओर अभय चौधरी जी, और आइ तऽ अहाँ नामांकित भऽ चुकल छियै पंचायत समिति सदस्यके रूपमे, और की उम्मीद अहाँके लागि रहल अछि आइ जे नामांकनमे अहाँके साथ एते जनसैलाब देखबाके मिल रहल हन, बहुत हर जाति हर तबकाके लोग एतऽ उपस्थित छथि हिनका नामांकनमे, तऽ आइ अहाँके मतलब अंतरात्मा की कहि रहल हन जे अहाँके रिजल्ट मतलब केहन कोन तरफ जेबाके उम्मीद लागि रहल हन अहाँके? हमरा अहाँ सबके जन समर्थनसँ लागि रहल अछि जे हम भारी मतसँ जीत रहल छी, आओर जितलाके बाद सबसँ प्रथम हम ग्राम पंचायत राज मोरोमे सबसँ प्रथम काज हमर रहत जे स्वास्थ्य व्यवस्थाके विषयमे जे हम अहाँके कहलहुँ, ताहिके साथ साथ हम अपना निजी फण्डसँ जे हेतै से एम्बुलेंसके शुरुआत हम मोरो ग्राम पंचायत राज मोरोसँ करब। जेनाकि एखन आप सब सुनलहुँ कि विशेष व्यवस्था हिनकर इएह छनि कि हम अगर जीतब तऽ मोरो ग्राम पंचायत राजसँ जे स्पेशल एम्बुलेंसके व्यवस्था एखन तक नहि भेल हन, ओहि एम्बुलेंसके व्यवस्था सर्वप्रथम ई करता जीतता तखने। और एहि संग हम हिनकासँ भेंट मुलाकातके कार्यक्रमके समाप्त करब, ताहिसँ पहिने हिनका ढेर रास शुभकामना गुलशन चौधरी एंटरटेनमेंट यूट्यूबके तरफसँ और समस्त मोरो ग्राम पंचायत राजके जनताके तरफसँ। धन्यवाद। जय हिंद, इनकलाब, जय भारत।